बाऊ बाऊ छाती तोड़ देलक। आई गे चौरी उनते धक्का तू मार लिया उनते हमरे गाड़ी परिचित हुआ। ओ बाऊ बाऊ आई गे तू तो कनी कनी चिन्हल जेहन लगे छी। आई गे तोर घर कतऽ हौ? नहीं नहीं नहीं, हम अब तक नहीं छिए, हमर घर तो अमेरिका है। आई हो हम तोरा चिन्है छ, तू हमरा नहीं चिन्है छ, हम अतै के छिए। गे आब हमरा याद एलो, तू बचपने में तू अपन काका घरे चल गेलही, तू थसकी छी गाय। हां आई गे अते बड़का भ गेली तू। आई हो शादी विवाह कर के ओहने छ। अरे बही के ई छौरी तो बहुत सुंदर है, शादी बियाह दिया पूछी ने हम कह दै छी कुमारे छी हम। ओ कत सोच में डूब गेला, पूछलिए शादी विवाह भ गेला? नहीं भेल है। नहीं भेल है। हाँ आ कथी कहलियो कि आब तोहर मन हो तो अपना दुनू कोई के शादी बियाह भइयो जते। आई हो तोरा पर शरम विचार नहीं होबे बजे छ, एक टोला में तोहर घर है हमर घर है, आ भाई बहन के रिश्ता में कथी शादी करबे? आई क्या घर में सत ने तू घर में चो मारबी ना तो थसकी तोरा हाथ से हमरा चोट नहीं लगते। आई हो हमरा लगे कि तोहर दिमागी हालत ठीक नहीं है, दिमाग के तार और एगो छूट गेल है की? आई हो भाई बहन में कहूं शादी भेल? आई पागल इंसान कहाँ के दिमाग में चीज। बाप रे बाप कते सुंदर है ई, तो हमरा दिल में बैठ रहा है, एकरा तो हम अपने भी केनो कर। संध्या ला ना बैग बुआ गे। या लाबी छे भैया ला। गोर लग छी। आ, खूब खुशी रह। गोर लग छी। बुआ गे। अब हम सब जाइ छियो, अब बढ़िया जा करी है ससुर जे है से बूढ़ हो, टाइम टेबुल खाना उना बना कर दी है की होते भैया। ठीक है तो जाइ छियो, चलू। हे ये ये इन सुनू ना, एनी आओ ना माई, देखियो ना देखियो ना माई है, माई के देखली हम तो। कहाँ है माई तो? कहाँ है भौजी कतौ माई? अहाँ दिने में सपनाइ छी की? ये हम तो ही देखली माई के, हमरा पर विश्वास करू ना, केला नहीं करै छी। केना के विश्वास करू? ओया छेले त कथी भूत बिला गेलै। देखियो अहाँ जे से बेसी दिन देखला भगल माई के ने, अब हर वक्त दिमाग पर रखने से माई माई, तै दुआरे अहाँ के जे जतन ततन माइये देखा दिया। देखली हम कोई चीज देखलिए त कतऽ चलि गेलै ओए से? ए बाबू प्रणाम। तो कखनी एला? 1.5 घंटा भऽ गेलै एला बाबू। 1.5 घंटा जब भेलै तऽ ताबे तक बौआ खड़े छै कि पानि दबा बिछाउन दबा बैठै लए कहबह? नहीं नहीं बाबू, पानी तानी सब भेलै, नाश्ता उस्ता सब भऽ गेलै, आब जा रहल छी घर। तऽ कहबह तो एला कखनी नहि एला, हम नहि देखलियै। आइ राति रुक, हमहूँ माछ मछली लाबै छियै, आइ भोजन करब, बिहान चलि जइहऽ, अबेरो भए गेल ने। काका हाँ कन्नी जाइ छ? की कहियौ बौआ, हमरा घर पर रामविलास समाद पठा देने रहे, एक बेर पठा दिअ। आ हम जब ओकरा घर पर पहुँचलियै तऽ ताला कुजी बंद कए कऽ कतऽ ने कतऽ चलि गेलै, महंग पागल छै। ए ओकरा लगायल छल आ कहलियै काका भौजी के जे माय आयल छल से चलि गेलै कि छिते ह? गै बौआ कहाँ गेलै हँ, घरेमे छै, ओकर बेटा पुतोह दुनू आयल रहै, आब देखी केना की होइ छै। काका तू सब जे ओकरा रखने छ तो उ कते दिन रहत तोरा ओतऽ, केना ने पठा दै छ? गै बौआ कह तऽ हम अपना मुँहसँ केना कऽ कहबै जे समधिनी के अहाँ चलि जाउ, तकलीफ नहि हेतै? काका तोरो घर में तो समस्या ह, नहीं तू कमाए वाला छ न पोठिया कमाए ह, तो बूढ़ पुरान के रखे में तो खर्चा है ना हो। हे बौआ समस्या तऽ छेबे केलै, लेकिन भगवान मुँह देना छै ने तऽ आहार तऽ भेजबे करतै, आब जे जेना हेतै दुख आ सुख तऽ काटै पड़तै, तऽ ताहि दुआरे हम कथी लए कहबै समधिनी के अहाँ चलि जाउ। सेहो बात तऽ ठीके है काका, तऽ ठीक हम जाइ छी, हमरा लेट होई। जाउ जाउ सवेरे चलि जाउ, हमहूँ जाइ छी। शिवा कनिया गेलै कि नहि गेलै कि अंगनेमे छै से नहि जानि, कते खाना पछुआरामे नुकायल रहबै। माय हम छी माय, My नहीं खाना तो my तोरा हम कते दिन ना नुका छुपा कर रखबो। बेटी हमर नसीब हम निकले नुका चुका के रहे के लाग, तब गति करू। हम तोरा एगो गप कहै छी, तू हमर गप सुन। कथी? दिन पर दिन समस्या भारी भेल जाई माय, तू भैया भाभी जोरे चल जो। ए आब तोरो हम बोझ लागे लगलियो। आई बेटी एहन बात बजै छी, हम मरि जायब कतौ और जगह चलि जायब, लेकिन हम अपन बेटा पुतोह के साथ नहीं जायब। माय तू केहन बात बजै छै, कहियो भी संतान के माय भारी लगलिया। तोरा खातिर हमरा जे करऽ पड़तै से हम करबे माय, लेकिन तू अभी भैया जोरे चल जो। नहीं तोरा लग हमरा अकेले रह पड़तै, तोरा जेना के हमरा राखऽ पड़तै हम रखबो माय। संध्या तू हमर बात नहीं बुझै छी, हम अपन बेटा के खुशी नहीं छीन सकै छी। हम अपन बेटा के खुश देखऽ चाहै छी शिवा के। यदि हम चलि जेबै ओतऽ तऽ फेर दिन राति दुनू प्राणी में झगड़ा होतै और हमर बेटा दिन राति टेंशन में बौएतै। एक लागी संध्या हम ही माय भऽ के गोर लगै छी, हमरा वैसे नहीं पटा। माय तू हमरा गोर नहीं लाग, माय तू हमर बात एक बाजी पूछ, तोरा हमरे शपथ हो। तू एक बेर भैया जोरे जबी घरे, तोरा लागी हम मर नहीं गेलियो माय, हम जिंदा छियै। तोरा एहन कोनो दुख तकलीफ होतो तो हम रखबो माय, तू टेंशन नहीं ले माय। होते संध्या तू नहीं कान, तोहर बात हम मानबो। तू कहै छी ने जाय के लागे तऽ हम जेबो। चल चल माय। कन्या हाँ बाबू। तू हमरा से झूठ कथी ला बजल छलह से कहत? कहाँ कोनो झूठ बजलिए बाबू। कह तऽ तू कते परेशानी में हमरा डालि देलह। कहलह राम बेला से बोलबै छै, आ ओकरा घर पर जे गेलियै तऽ घर में कोई कतऽ नहि छै, ताला चाबी ही मारल छै। हमरा कहने छलै रामविलास काका, ताहिसँ कहलियै बाबूजी, होते कहीं कतहु चलि गेल। अच्छा कोनो बात नहि। आ एकटा गप ही, आबै छलियै ने तऽ रास्तामे तोहर भैया आ भाभी भेटल छलह हमरा। बाबूजी माई के बारे में अहाँ नहीं ने कथू कहलियै? नहि नहि, हमरा ओहि बात सबसँ कहाँ कोनो चर्चे नहि भेलै, तऽ हम तऽ कहलियै ठीके ठाक। अथी कहलियै कनिया तोहर भैया या भौजी जे आयल छलह तऽ ओ अपना मायके लए जाय खातिर कोनो चर्चा भेलै कि नहि भेलै? नहीं नहीं बाबूजी, कोनो चर्चा नहीं केलकै, ओहने भैया भाभी भेंट घाट करै आयल। माय तोरा सबके सबटा बात हम सुनै छी। माय किया तू हमरा से एना दूर दूर भागै छी? की गलती हम केलियो? बिना हमरा कहने तू घर छोड़ के निकलि गेली। जानै छी कते तकलीफ हमरा भेलै, कतऽ कतऽ तोरा हम खोजलियो। तोरा जे भी तकलीफ भेलो माय तू हमरा कहिती, लेकिन हमरा तू नहीं कही कऽ घर से चुपचाप निकलि गेली। माय तू कनिको ई चीजके सोचलिही कि हमर बेटा हमरा बगैर केना रहि सके? बेटा कहाँ हम अपना से दूर केलियो तोरा, तू तऽ हमर मन में दिल में छी, तोरा कहियो निकाले नहीं सकै छी। केना एहन बात बजै छी? यदि हम एहि घर से नहीं निकलती बेटा तो तोहर घर वाली तोरा जीना मुश्किल कर देती। तोरे खुशी के लागी एते बड़का बलिदान केली ना, अपन बेटा से दूर भेली एते दिन, हमरा पे की बीतै हम बुझै छी, हमर दुख और के बुझतै? माय हम निमन जकाँ जनै छी कि तोरा हमरा बात से कोनो तकलीफ नहीं भेल हो, हमरा परिवार के बात से तकलीफ भेल। जब हमरा परिवार के बात से तोरा तकलीफ भेल ने, तो तू घर छोड़ के नहीं निकलता हमरा कहिता। जब हम इस समस्या के समाधान नहीं करतिए, तकर बाद तोरा जे मर्जी से करता, लेकिन बिना बतौने तू निकल गेला। जाने छी तोरा कतऽ कतऽ हम खोजलियो, कोन जंगल, कोन गांव, कोन जगह नहीं हम खोजलियो। खोजैत खोजैत हम परेशान भऽ गेली। अंतिम में हमरा बुझाए लागल कि शायद हमर माई एहि दुनिया में नहीं है। माई, तू चल हमरा संगे, चल अपना घरे। हमरा से जे गलती भेल माई, से तू हमरा माफ कर दे, लेकिन तू हमरा संगे चल। शिवा, हमर बेटा, हमर कलेजा के टुकड़ा, तोहर ये बोली सुनने खातिर बेटा हमर आत्मा कल्पै छल। तोरा बिना हम केना केना के जिए छलियै। हम तो उम्मीदे छोड़ देने रहियै शिवा, जे हमर बेटा से भेंट होतै कि नहीं होतै, लेकिन नहीं, भगवान हमर बेटा से दूर केना कऽ सके, अते बेमान केना भऽ सके? नहीं भऽ सके। हमर बेटा हमरा अगाड़ी माई सही सलामत छै। बौआ, बड़ी खुशी का बात, आइ दुनू माय बेटा के मिलन भए गेल। हमरा बड़ी आत्मा खुश भेल। आ लए जाइ लए तऽ तू लइए जेबह, कम से कम ई बैग झोला राख, कुछ भोजन कर, तब हमरा दुआरि पर से जइह। भैया, लाबो बैग, चल खा लिया। चुप ना, कैल कानी छी तू? लेकिन तोहर माय तोरा सामने में बेटा नहीं कानते। हमर बेटा, चल चल, खा ले दही संध्या। बेटाके लेल माय तरसै छलै, मायके लेल बेटा तरसै छलै। आइ दुनू टाके मिलन भए गेलै, हमरा बड़ी मन खुशी भेल। हे भगवान, एहिना चलै छै दुनिया, की करबै? भगवानक घरमे देर छै, अन्धेर नहि छै। जय भगवान, जय भगवान।